बाप, आइ काल्हि टेम्पुओ वाला सब कतेक दूर दूर मे उतारि दै छै। वैसे हाथ पकड़ ने हरा जेबै, भारियो लगै। ले पकड़ ना कनिक, ले पकड़, बड़ भारी लगै, पकड़ियो नहि ने होइ छै, कनि पकड़ि लै छी से। माय, अच्छा हैया छै। केना के बाबू, केना एलहुँ? माय, गोर लागै। खूब सोहागवती पुत्रवती बाबा 1 से 21 करत मैया जननी जगदम्बा। ठीक छी? हँ, ठीक छी माय। गा बाबू के बाबू, केना के एलहुँ गे? माय, भौजी कतऽ छौ? खाइ छै, असेर पसेर कऽ सुतै छै। कोन काज छै? खाना खाइ छै यार। गय माय, गोर लागै छी। ए उठ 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 उठ। गय माय, उठ, उठ, भौजी उठ। खाना खाइ छलहुँ हँ। आबि गेलै। गय माय। खुश रहू, खुश रहू, खुश रहू। गोर लागै छी दीदी। हँ, खूब खुश लागै। बुच्ची, केहन छै? गे फेकनी। पढ़ाइ लिखाइ छै? फेकनी, खेनाइ रहियन तऽ कनि। नहि खा लेब, नहि खा लेब ये भौजी, नहि खा लेब। खाओ। नहि। नहि खा नहि लेब। खायब, नहि खायब, अहूँ सब खायब ने आब आयब तऽ। गय माय, खाओ खाओ खाओ, नहि खा लेब हम। बाप रो बाप, गेलै आ फुसुर फुसुर करै लए। आ एकटा एतबे टा के तऽ छै छौरा फुलचनमा, आ खेते भरि डिंढा। जाइ छी कनि देख लेबै, नहि तऽ ओ बुढ़िया छै हरदम तऽ हमरे गारि पढ़ैत रहैया, गारि मारि दैत रहैया। पेंशन नहि भेटतै ओ बुढ़ियाके तऽ हम रहऽ कहाँ दैतियै? घरमे मारि कऽ फेक देने रहितियै कोनो पोखरिमे जा कऽ। माँ ये माँ, कने की आ बुझी, बैसू गाय। बुच्ची, ले धोआ घर के धोआ ले। रहबै एखन 10 दिन रहै लए एलहुँ हेँ तऽ हमरा कहिना रहै छौ? तऽ रहबै। हँ, रहब नहि तऽ हम अपने घर अपना 10 दिन माँ बाप के रहब। रहब। अपने घर अछि हँ, ने छियै। यै? लेकिन एगो बात कहू बुच्ची, अपन घर सासुर के बाद सासुरे होइ छै। ये भौजी, तऽ अहूँ जे कखनो एक महीना लए नैया हमर माय- पराइए होइ छै। जो बौ, जो उम्हर जो, बौआ संगे गै, खेलो गो, जो। छौरी, उम्हर नहि जो तू। किया? तू जो जा दे, एतऽ बौआ से, तू संगे नहि खेलो एतऽ गो। रहबे। आइ जा दे। नहि जो छोरी, जो। आइ जा दे। बौआ बौआ, दूर रह। नहि नहि, तू नहि ओतऽ रह जेमे। जो ने, दोकान जाइ छली। रह दी। इम्हर सुन तऽ, तू इम्हर सुन ना, सुन तू इम्हर सुन। गाय माय, ये भौजी। गाय सुन, चल जो एतऽ से जो। नीक नहि हेतै जे हमरा तऽ एना बजै छै, नीक नहि हेतै। की बा हे? बाप रौ बाप, कते ये भौजी, हे भौजी, झगड़ा नहि कर। हे भौजी, 10 दिन रहै लए एलहुँ हँ, गोर लागि। नहि, साले झगड़ा ओतऽ करै तऽ महीना छी। रहै छै, 10 दिन रहऽ नहि दियौ। ओ ओकरा हम बिगाड़बै, अपन बेटी के हम बिगाड़ब। गे छौरी, चाय बना के नेने आ। एकटा इहो नहि होइ छै, माय के तऽ नहिये भेलै कप पानि दियै, चाय दियै, जो नेने आ गऽ। गाय सास से कोनो मेले नहि आ ननद से मेल। चुपचाप रह। अहाँके ज्ञान नहि अछि कनिको जे? किया यार, ठूसै छलहुँ एक थरिया बैस कऽ, एखन हमरा कहै छी? तोरा क्या नजर लागै छौ? हमरा हम किया खाइ नजर छी लागत? तऽ तोरा क्या नजर तोरा लागै किया छौ? नजर लागत? अपना ये भौजी, सासुर में ये भौजी। अब अपना सासुर में तऽ देखे में हम एते खाइ छी आ भरि ढिंढा खेमे। हमर घर के तऽ घर के चलि जाइ छै 10 दिन मे। किया हमरा बेटी के अगर है तू किया आयल है? जो किया किया कहलियौ रे? किया? जो जो एतऽ से तू। किया हमरा ज्ञान बेटी के नहि छै। रानि कऽ दैया? किया हमरा बेटी के रानि कऽ तऽ नहि दैया बुढ़िया खाइ तोरा लए? उठला होइ छौ। नेने छी। काज वाली लगेने छै तऽ की अहाँके माय पाइ देलक एकोटा कहियौ? हम सब नहीं है ओ बुढ़िया मे हम सब पाइ नैहर देत। अपने केलहुँ असगरे सबटा, आ ससुर मे एतेक बड़का हमर घर जे घरारी हमर जे सबटा करै नहियर छी। छै से एते धनी छै से देख। हाँ ये, केहन है से हमहूँ देखने छी, गेल ये, छी गा नैहर। ना मुँह लगा, गा ना मुँह लगा। कहै जे छै, कहै छै बुढ़िया के हमर बेटी एलै 10 दिन ला, लोक के जरि जरि मरै छै। रात ये भौजी, किया जरि कऽ मरब? भूख लागल है, जाओ खाओ। सुना देलहुँ ये, 2 दिन हम क्या एखने एलहुँ हँ, एक घंटा सुनाबियै जे हमरा आदत छलै। हम काज देखियौ, हमरा ओतो रहैया, एकटा हमर काज नैहरो में काज करे वाली रहैया, तऽ जे परंपरा छै हम केना बिसरि जेबै? हाँ ये, देखियौ, हमर हमरा बाप के छछ माय है बाप अहाँके, हमर माय बाप बाप छछ रानी है। जेना रखने छलै। कहियो दे एतऽ तऽ जते हम काज करै छी, अपना नैहर में तऽ एकटा खरो नहि उठेलहुँ अच्छा हम। की बाप घर मे एकटा एतना के देखबो नहि केलहुँ आ ससुर आबि कऽ जे फनकी। फनकी क्या रहत? फनकी तऽ अपन नैहर पर अछि। हाँ ये, तऽ नैहर भागे भऽ जे जे नैहर माय, किया नहि किया तोरा पर होइ छौ? अपन सएह पर तऽ बन्ना छी कि से तोरा पर से अछि? के खिजन में तखन तऽ अहाँके बेटा अहाँके मम्मी मम्मी कहै छलै तहने छलै, आब हम डार्लिंग भऽ गेलियै, हम डार्लिंग भेलियै हुनकर, तऽ आब हमर बिसरि गेलै डार्लिंग। लजियो नहि गाय। लड़ाई कर जाय पोती के नाम रखलक। आया सुनै जाइयो, सुनै जाइयो अहाँ सब। ई अपन पोती के नाम फेकनी के रखलक। एकरा एक रति अथी नै छै। हमरा अपन अथी राजा, अपन नैत राजा। माय बाप अपने राज करै छै, सास से पूछैयो ला ले जे की नाम रखिया कतऽ करिया। तू ही त रखलियो ओकर नाम फेकनी। हमरा कोन, हमरा कोन, हमरा कोन, हमरा क्यों कुल नै यै हे। रखलहुँ हेँ एखने एते देरी, आ से ओ मौगी हमरा भाग नहि मोटा चोटा राखऽ देलक। आ ताहिपर सँ जे हमरा खाय लए की देत आ पानि की पियत? चाय लऽ कऽ छोड़ी आयल से लेलक आ चायके फेक देलक। हँ, माय माय ए मायके संगे लड़ै छै ने। एखने हम अङ्गना से उठियो तऽ आबि गेल, पागले भऽ जेबै अङ्गनामे। कहने छै माय बापके घर मारू आ बहूके करू सेवा। हँ, अहिना केलक। किया कहै छी, अहिना माथा गोल करऽ जाइ छी, खाय लए की पूछत आ चाय पानि की पूछत? नहि रे, तू बड़ बदमाश छै। आइ हुनका घरक बेटी आयल छै, जबरदस्त छै, हमरो सबसँ मुँह लगा लै। हँ, छोड़ी आयल जे लिअ दीदी चाय, तऽ चाय किया पीबऽ देत? हमरा घरमे कनिके चाय पी लिअ। नहि नहि, हे कनिके खा पी के से आयल, बनेने छलै सास कहलक देलियै हुनको सबके। इएह कहलक कि चल, ओहो चायके मोन लागल अथी जे चल नानी गाम जाय। कहलियै चल, चलै नहि छी। नहि बौआ से कहै छै, बौआ एकर खा लेथिन। नहि, रहऽ दियौ, से नानी लग छै। अहूँ चाय पी लिअ। नहि, नहि, कतऽ नहि। अहाँ सब कतऽ देखब सुनब कहू एहन लोक ला? आ केहन छथिन यै, केहन मशीन छथिन अहाँ? पहिले हमर फुलमतिया हैया छी ने, काकी लग। काकी लग ठीक छी? ठीक छियै। किया एते झगड़ा करै छथिन? झगड़ा नहि करत, बेटी एलै ने तऽ इएह देखुन बना कऽ नहि पुतोहु दै छनि बना कऽ तऽ। एलैया, बैसलैया, मोन भेला जे बेटी आयल 10 दिन पर एलैया से मौगी मौगी। नहि कानत, नहि कानत, नहि कानत। चुप की नहि कर कानब, नहि कानब, नहि कानब। 10 हँ, दिन क्या लए दिन एलहुँ लए? हेँ नहि कानब। एतेक अथी होइया। छौड़ा कतऽ जाइ छी? जो नानी पाइ देलकौ है, आबू आ चाट नहि लिहऽ पाइ। बिस्कुट कीन कऽ खा ले। दे फेकनी, इम्हर आ, दे फेकनी, दे फेकनी। हमर बेटी के हे करे ओ फुलचनमा छौड़ा छौ, जो ओकरा संगे झगड़ा करिहे, ओ फुलचनमा संगे जो झगड़ा करिहे। नानी ओकर जे तोरा जे दाइ छौ ओकरा पाइ देलकैया? दै छौ तोरा कहियो पाइ एकोटा रुपैआ? जो बुढ़िया के मंगिहा पाइ, जो ओकरा से झगड़ा करिहे, नहीं तऽ छीन कऽ लिहऽ। जो ना अंगना आबै छौ किया? मैं तऽ अथी भऽ गेलौ। मैं मैं हमरा आत्मा दै छौ खाइ लए। किया जेतै ओ? नहि जेतै। नहि नहि, किया जेतै? नहि जेतै। बच्चा के एकर खाय नहि दे ना पाइ जे बिस्कुट खरीदबै। किया अनला बिस्कुटे ने? दादी ने अनलक, दादी आ बिस्कुट। अखन कहुना बौआ। नहि तऽ एखन खा के आयल। आइया हमर बेटी आयल अखन, बुझियौ तहन ओकर आ जमाए आयत तऽ केना करत यै? जमाए के केना करत यै? अपने कहबै, की करबै, आइ काल्हि युग बड्ड छै। अहीं तेल लगाबियौ पुतोहु के। सएह छै, सएह। हँ, अपन कहबनि। आ ओएह छोटका बेटा के, छोटका बेटा के देखी। आराम से। हमरा हम छियै अथी, हम जे कह दै छियै तऽ हम छियै ठीक। कोनो बात नहि, ऊपर वाला देखै छथिन। सबटा ऊपर वाला छोड़ि दै छियै। हँ, संतोष से रहू, की करबै? नहि छै, दैतियै ने कऽ कऽ खाय लए। हाय भेबा ढेबी से काय गेलौ वहाँ? की करै छी? पर मार के कहे दे छौड़ी के, जा घर जो ना गाय। भर एक रति के छोरी लुती पुती बड़ बुझै। हाय जो ना। आगि लगबै छै। आगि एते अबै लगबै छै। जुग जमाना, हम सब किछु बुझियै। बच्चा के नहि देबै खाय लए। काकी, अहाँ के पोती छी, देखियौ ने आइ। चल चल, जाइ छी, जाइ छी, जाइ छी। नहि, ठीक छै, नहि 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 नहि। चल बुआ, चल। हँ, खा लिअ आ चाइयो बनाबै। नहि, चल ने, बना देबै, की भऽ जेतै? आ हम मरि जेबै, हम मरि जेबै तऽ भऽ जाय पूछतै? नहि नहि नहि, तहन तऽ केओ नहि पूछतै। ओ अहाँ छियै ताहि दुआरे। ठीक छै, आब काकी फेर डांस करू। मैं चली, मैं चली अपने प्यार की गली। देखी भौजी के कनी मैं चली। हमर बच्चा मे डूबल भेलियै आ से देखी अपने किया गो बुढ़िया? जे तऽ हमरा से नीक से बात काल्हि होई ना, नीक लगे सब भाषा, बुझलियै ने? साल साल कर वाला भाषा जे बजऽ लगै छी। तू तोहर भाषा देखी गए छे तऽ छरे साल कंसन के मुंह देखी ना, अपन मुंह देखी ना, साड़ी देखी ना, हमरा देखी, देखी हमर साड़ी, देखी। हमरा बेटा पर तोर भाई बाद में गए, हमर से पर गए। श्यामाली तोरा बेटा छौ। तोरा की आगि लगै छै? आगि लगै छै, केले नचे अभी नहि अभी नचै छी से हमरो सबके नचल होइ छै, अहाँ जकाँ। हम प्रतिष्ठा मे रखने छियौ, हम नहि छी। देखै छियै प्रतिष्ठा। प्रतिष्ठा मे रखने छियौ। हँ, चल चल। गच्छाउरी सबके कहै केहन बात छै। घोघ तान तऽ नचबे करबै ने, हमरा के रोकि सकै छै? हमर मामी एलै नचनिया, हम तऽ नंगे नचबै। नहि छोड़ा, नहि छोड़ा, नहि छोड़ा। बच्चा के मार लगा दे छौड़ा, मार केना के मार देलक? मारी छै। हम बच्चा के, हम बच्चा के नहि देखऽ चाहै छह तू।